गाम के अधिकारी हमर छोटका भैया यो, आहे बड़का भैया हो, भैया हाथ 10 पोखरी खनाई दिया, चंपा फूल लगाई दिया हे। अरे गाम के अधिकारी हमर छोटका भैया हो, हमर छोटका भैया हो, भैया हाथ 10 पोखरी खनाई दिया, चंपा फूल लगाई दिया हे। देखियो अपने सबके एक बात सुनू, शुभकामना हमर जरूर अछि। मिथिला नाट्य कला परिषद अपने के सेवा में लागल अछि। जौन बाजी मैथिली तऽ कान पकड़ के ऐंठली। हम मिथिला के समान छी। हमर वीडियो एते नीक सब अहाँ सबके देखायब जे अहाँ सब कहबै जे केओ देखेलकै यार। और हम देखेबे करब। एहिसँ पहिले हम देखेने रही गरीबक दीपावली सब देखबे केहन होइ छै सेहो देखेने रही। एहिसँ पहिले हम फेर देखेने रही, सब फेर देखी अपने सबके देखने बाहर रही। निकल गए घर से बाहर, पटकी देखे चलिए। रही से ना। अब झाजी ओकरा निकल गए घर से बाहर, देखा पता चलता झाजी से के रहे सब तो दूर छी करता, देखिए घर से बाहर निकला तो पता चलता तोरा। झाजी आप एगो सुनाइए। अरे पब्लिक देख रहा है, आप ही पर चलता है अपना कॉमेडी। चलिए चलिए अब एगो सुनाइए बढ़िया। देखिए मेरा नया कलाकार बढ़िया कलाकार है, हमारे समाज का है, मिथिला का है। हम जे नहीं बाजे मैथिली कान पकड़ के ऐंठली, यही सुनाते हैं। चलिए सुनिए। बंद करो जा चंद्र। एक तो आप लाइव डाल दिए, ये ऐसा।